कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब बचल रोटी से बहुत ही टेस्टी चटपटा नाश्ता। तो चलू शुरू करै छी। ई नाश्ता अहाँ सबके बहुत पसंद आयत। तो चलू बहुत ही टेस्टी और लाजवाब रेसिपी शुरू करै छी। तो एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हेँ। एहिमे डालब एक बड़ा प्याज बारीक काटि कऽ डालब, एकटा बड़का बारीक काटल टमाटर डालि देब, एकटा कद्दूकस कयल गाजर डालि देब, 3 चम्मच बारीक काटल शिमला मिर्च डालि देब, 3 बारीक काटल हरी मिर्च डालि देब और बारीक काटल धनिया पत्ता डालि देब। आब एहिमे हम डालब आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच चाट मसाला डालि देब, कनि काली मिर्च पाउडर डालि देब और स्वाद अनुसार नमक डालि देब। नमक हम ध्यानसँ डालब किया तऽ चाट मसालामे भी नमक होइ छै। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। अगर अहाँ बच्चाके लेल बनबै छी तऽ एहिमे हरी मिर्च नहि डालब। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब फेरसँ हम एकटा बर्तन लेब, एहिमे डालब 2 चम्मच शेजवान चटनी और 2 चम्मच टोमेटो सॉस डालि देब। एहि दुनूमेसँ अहाँ कोइ एक चीज भी लऽ कऽ बना सकै छी। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। तऽ हम एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। और हमरा पास ई रातिके बचल रोटी अइ, एहिमेसँ एकटा रोटी लेब, एकरा हम आधा काटि लेब, पूरा नहि काटब। देखू एना काटि लेब। अब एकरा ऊपर जे हम सॉस बनेलहुँ हेँ ओ लगा देब, पूरा रोटी पर फैला कऽ लगा देब। तऽ देखू रोटीके ऊपर हम बढ़िआँसँ लगा देलहुँ हेँ पूरा फैला कऽ। अब एहिके ऊपर ई मिश्रण डालि देब, जे मिश्रण हम बनेलहुँ हेँ। एहि मिश्रणके पूरा रोटी पर फैला कऽ नहि डालब। आब एहिके ऊपर एकटा स्लाइसेज वाला चीज डालि देब। अहाँ कोइ भी चीज लऽ सकै छी, लेकिन चीज ऑप्शनल अइ, अहाँ डालिओ सकै छी या नहियो डालि सकै छी, ई अहाँके पसन्दके ऊपर अइ। आब एकरा हम देखू एना मोड़ि देब। अहिना हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। गैस पर हम तवा चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे 1 चम्मच घी डालि देब। एहिके जगह पर अहाँ तेल या बटर भी लऽ सकै छी। घीके तवाके ऊपर बढ़िआँसँ फैला देब। अब एहि तवामे रोटीके डालि देब। गैस एतऽ पर मीडियम कऽ देब और कनी देरके लेल एकरा पकऽ देब। कनी देर बाद एहि रोटीके ऊपर घी लगा देब और आब एकरा पलटि देब। अहू तरफसँ घी लगा देब। आब एकरा ढकि देब और ढकि कऽ एकरा 1 मिनटके लेल मीडियम आँच पे पकऽ देब। तऽ आब 1 मिनट भऽ गेल छै, तऽ आब एकरा निकालि लेब और अहिना हम सबटाके सेक लेब। तऽ अहूँ सब बचल रोटीसँ अहिना नाश्ता बना कऽ जरूर देखब और हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि अहाँके ई रेसिपी केहन लागल। अगर अहाँके ई रेसिपी बढ़िआँ लागल हैत तऽ हमरा वीडियोके लाइक करब और हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब।